कतेक नीक से हम बिस्किट फैक्ट्री में काज करैत रही नाइट ड्यूटी में, आ से मालिक जवाब दऽ देलकै जे कल से मत आना। ई कुलक्षणी जे घर में है का, एकरे कारण ई सब बात होई का, एकरे कारण। के कहाँ गेला गे? ए ममिया, घर में कतौ है? ओनाहिते केबाड़ी खुगल है का, एनाहिते में कुत्ता बिल्ला घर में घुस जाए है का। ये कहाँ गेलियै? बढ़ियो आइ फेर घर छोड़ के फिरा है का। हम तऽ मौगी से जे तंग तबाह भऽ गेली। शादी के कते दिन भऽ गेलै, लेकिन हमरा घर में एकटा संतान के ओ जन्म नहीं देलक। वएह टेंशन से हमर बाप आ माय दुनू मरि गेल। ओकर मुंह देखै छी तऽ बुझियौ कि जे हमरा जे भरि दिन जे दिन खराब भऽ जाइए, आ ताहि दुआरे बुझाइ है एकरे मुंह देख के गेली तऽ हमर जे ड्यूटी पर हटा देलक मालिक। गेल कतऽ घर छोड़ के से नहि जाय। हरामजादी के माय डंटा से आइ हम पिट्ठी के ओदारि दै छै का। आखिर गेली कतऽ? हे दुर्गा मैया, हमरा से ऐसन कोन गलती भऽ गेल ये जेकर सजा अहाँ हमरा दे रहल छी? एते दिन हमरा शादी के भऽ गेल ये, अखन तक एकटा संतान नहि हमरा देली, ताहि दुआरे हमर घरवाला हमरा गंजन करैया। पूरा टोल पर से खोजि के आ रहली हन, लेकिन जे हरामजादी कतौ नहि भेटल। आइ जे भेटतै तऽ पिट्ठी के फाड़ि देबै हम, पिट्ठी के फाड़ि देबै। गेला कहाँ गेल छलै गे? कहाँ गेल छलै तू? आँय? मंदिर से आ रहल ई छी। दिया बारि के अगरबत्ती लगा के कतऽ गेल छलै तू? दुर्गा मैया के साँझ बत्ती देवे लए गेल छलियै। दुर्गा मैया के साँझ में दिए ले की चाहै छी? आँय? कि दुर्गा मैया के धूप अगरबत्ती देखबै तहन बच्चा भऽ जाय? आँय? के बझिनिया, तोरा जे है बाँझपन के सिवा किस्मत में कुछो नहीं लिखल हो। तोरा किस्मत में संतान लिखले नहीं हो। ऐसन बात नहीं बोलू, ऐसन बात नहीं बोलू, भगवान के लेल चुप भऽ जाओ। अरे किया न होते धिया पुता, होते धिया पुता, अगर दुर्गा मैया चाहते तो होता। हरामजादी, हर गांव के लोग हमर ताना मारि मारि हमरा जे अथी कऽ देलक। आँय, ढोरबा के बहु बझिनिया है, बझिनिया है का? आँय, केहन तू छला हमरे कपार में बथा गेलै? केहन तू छे? चल चल, नहीं नहीं, धिया पुता धिया नहीं पुता, छोड़ दो हमरा। आइ के बाद कोनो पूजा पाठ नहि करे के पड़त। अहाँ कुछो करू, हम पूजा पाठ करबै तऽ करबै। जय सीताराम जय जय सीताराम जय जय सीताराम जय जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय जय सीताराम जय जय तोरा आइ के बाद पूजा पाठ नहि करे के हौ। चल। रे जोर भा। हाँ काका। रे किया कन्या के तू मारे छी रे? मारिए नहीं काका, मारिए नहीं। ई हरामजादी से जहिया से विवाह शादी हम केली तहिया से आइ तक हमरा घर में एकटा संतान के जे जन्म नहीं देलक। पहिले लोग सब गाँव घर में ताना मारे है, जहाँ तहाँ लोग कहे ढोरबा के बहु बझनिया है, बझनिया है। बाबा, पहिले सुन, पहिले सुन। बाबा, अहाँ एक बात हमरा कहू, ई कहै छथिन हमरा पूजा पाठ छोड़ देबै ला, अगर हम पूजा पाठ छोड़ देबै तऽ हिनकर जिंदगी जिंदगी के के देखतै? अरे भगवाने सबके पार लगाबै छथिन, अखन तक हमरा संतान नहि भेल यऽ। अरे की? कहै छथिन भेट आब गेल। तोरा भऽ जेतौ, भऽ जेतौ आब संतान के? होतै। आँय? आइ भऽ तऽ जेतौ, कल पूजा करबही होतै तऽ? हमरा। रे बौआ, कहियो ने भऽ सकै, तोरा किस्मत में बचपन लिखल हौ तऽ बचपने रहतौ, रे लेकिन ढोरबा। कहियो संतान के जन्म नहि दऽ सकै छी तू कलमुही। रे ढोरबा रे, पहिले तऽ अपना बोले के तरीका सीख ले, है ना? एना जे गाली दै छै कनिया के नीक बात छै? तऽ की करियै एकरा? आरती उतारियै? हाँ सुन हमर आरती बात। उतारियै? अरे कनिया तोरा पूजा पाठ करै छै तऽ खुशी के बात छै ना रौ। पूजा पाठ करै छै खुशी के बात, दुर्गा पूजा ओ के समय काका। छै, दशहरा के समय खुशी छै। केना रहतै? आइ आइ बाल बच्चा रहित हमरा घर में तऽ खुशी मगन से जे बुझ हम पूजा पाठ करती। बुझ। आ अरे सब जब जकरा- हैबे नहीं है, जकरा- संतान सुन, तऽ कथी के सुन, पूजा हमर करबै बात हम? सुन, जकरा बाल बच्चा नहीं, ओ पूजा पाठ नहीं करे छै से किया हमरा करतै? हमरा बात के किया? जवाब दे। आ से हरामजादी की केलक हन? जा कहीं मंदिर में दीप जलाया हन, घर में कलशा बैठेने है। बता छै। एकरा पूजा भऽ जेतै? तो एक नंबर के पपिया है इंसान था तू, पाप भरल छै माथा में। अरे पूजा पाठ करते नहीं करे छै न रे। अरे जकरा धिया पुता नहीं छै उहो पूजा पाठ करते, जकरा धिया पुता छै उहो पूजा पाठ करते, आई खुशी के बात है। अरे तोर कनिया पूजा पाठ करे तो ठीक छौ। अरे भगवान घर में देर छै अंधेर नहीं, अरे एक न एक दिन तोरा घर में धिया पुता हेतौ, एना नहीं मारही। बाबा। अरे भगवान पे आशा लगा, बाबा। भगवान से तू कही हे बाबा भगवान। की कहै छी? हिनका तो माथा रे, कोई साला बेटी- विचार नहीं करी को रे ढोरबा रे बेटी पूजा करे से तो पूजा करे से रे कथी ला डांटे छी अरे बेटी आ पुतोह में कोई फर्क छै जेना अपन बेटी तेहने पुतोह ओ काका बझनिया सब जे पूजा करे लगतै मंदिर में ओकरा बेटा दिए लगतै तब तब जे धरतीये उल्टन भऽ जेतै का ए ना समझ ई की बाजि रहल छ तू की बाजि रहल छ अरे उ बात सुने नहि छी अनरा के आँखि आ कोढ़िन के काया आ बाजिन के पुत्र आ निर्धन के माया देबे करे छै भगवान अरे एक दिन एक दिन तोर कन्या जे पूजा करे एक न एक दिन देखी भगवान पुकार सुनतै आ जरूर तोरा कन्या के गोद भरतै एना नहि मारी पिटहिन काका तोर बात के हम पास नहीं करे छिया आय मोगी कान खोल के सुन ले पूजा पाठ तू ऐसे तू बंद कर बुझला कि ना बुझला नहीं तो हम चल ए। चल फाड़ देबो रे भगला रे कपर गरुआ रे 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 बुझा केहन छौड़ा है ढोरबा एक रत्ती पूजा पाठ के बारे में का नॉलेज छै एको रत्ती नॉलेज नहि छै आ कनिया के मारे छै जे बेचारे लक्ष्मी यहाँ पूजा पाठ करे दिन राति तकरा मारे पीटे है कते पाप माथा पर लै है छौड़ा हँ? अपने तऽ पूजा पाठ करे नहि है कन आ जे कनिया करे तकरो मारे है कन रे एना नहि कर अरे पूजा पाठ करे छै तऽ करे दहीन भगवान घर में देर से अंधेर नहि एक न एक दिन धिया पुता हेबे करतौ मैया सुनियौ हमर विपतिया दुनिया बजनिया कहै छै ना बजनिया कहै छै ना ये मैया बजनिया कहै छै ना मैया सुनियौ हमर विपतिया दुनिया बजनिया कहै छै ना मैया मैया अहाँके हर साल हम नवरात्र व्रत करै छी पूजा पाठ करै छी अब तब माता हमरा गोद सुना कैले छी गोद सुना कैले छी माँ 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 हमर पुकार सुनू पुकार सुनू माँ अगर हमर पुकार नहीं सुनबै तऽ हमर अपन माथ पटक पटक के पटक पटक के अहाँके चरण में प्राण त्याग देब माँ माँ हमरा माथ पर से कलंक हटाओ बाजिन के कलंक हटाओ माँ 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 कलंक हटाओ कलंक हटाओ माँ उठू अपन नयन खोलू बेटी माँ माँ एते दिन से कतऽ छलहुँ अहाँ कतऽ छलहुँ ई बाजिन के कभी भी अहाँ दर्शन नहि देलियै एते दिन से अहाँके पूजा पाठ करै छलहुँ और बाजिन के माथ पर से कलंक नहीं हटेलो माँ हमरा से कौन गलती भ गेल कौन गलती भ गेल अहाँ के कृपा से हमरा पास घर द्वार सब कुछ या धन दौलत के कोनो चीज के कमी नहीं है लेकिन माँ एक ललना बिना हमर गोद सुनाया गोद सुनाया हमरा गांव घर के लोग सब ताना मारैया बजनिया बजनिया कहैया यहाँ तक कि हमर घर वाला भी हमर कदर नहीं करैया माँ हमरा से कौन गलती भ गेल जे हमरा एते बड़ा सजा अहाँ देलो एते बड़ा सजा देलो माँ नहि कानू बेटी अहाँके भक्ति भावसँ हम अति प्रसन्न भेलहुँ मांगू बेटी की वरदान मांगै छी अहाँ माँ माँ हमर गोद सुनाइया हमर गोद भर दिया माँ हमर गोद भर दिया ठीक छै बेटी आइ के बाद तोरा कोई ने बाजन कहतो तोरो कोख में सुंदर सा बालक जन्म लेतो ई हमर वरदान छौ तथास्तु माँ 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 अहाँ कतऽ चलि गेलहुँ माँ माँ हे माँ दुर्गा हे माँ दुर्गा हमरा छोड़ के कतऽ चलि गेलहुँ अहाँ कतऽ चलि गेलहुँ हे माँ दुर्गा हे माँ दुर्गा मैया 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 हमरा फूल दे के गेलखिन फूल दे के गेलखिन हमरा हे माँ हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली माँ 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 अहाँ कतऽ चलि गेलहुँ माँ कतऽ चलि गेलहुँ अहाँ कतऽ चलि गेलहुँ हे माँ दुर्गा हे माँ दुर्गा मैया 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 हमरा फूल दे के गेलखिन फूल दे के गेलखिन हमरा हे माँ हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली हे माँ शेरा वाली ई की भऽ गेलै मौगी के आँय ये की होया ये आँय की भऽ रहल हन आँय या हमरा माथा में चक्कर दैया माथा में चक्कर दैयौ हाँ यारो की होयौ मनो की आई हौ जी हुरियाई है उल्टी नहीं तो मन करैया तऽ वएह ने भेलै मनो किए नहि हाँ, आर की होयौ का आर की होयौ और खट्टा मीठा खाए के मन करैया खट्टा मीठा खाए के मन करे हौ अरे तोरी में ई लक्षण तऽ उ महिला के होइ छै जेकरा पेट में धिया पुता रहै का आइ आइ गे ई लक्षण तऽ उ महिला के होइ जेकरा पेट में धिया पुता रहै का आइ की कहलियै हाँ कहलियै हाँ हाँ जेकरा पेट में धिया पुता रहे ने ओकरा मन जे ओकियाइत रहे है माथा में चक्कर दै है खट्टा मीठा खाए के मन करैत रहे है माँ हे दुर्गा मैया हमर पुकार सुन लेलहुँ माँ माँ हमर पुकार सुन लेलहुँ अहाँ ए के तू पागल तऽ नहि भऽ गेलै हँ हँ की बाजै छी तू की बाजै छी हाँ, हम सही बाजि रहल छी हम जे भी बाजै छी सही बाजै छी सही बाजै छी हाँ के तोरा की कहै के मतलब हौ अरे साक्षात हमरा दुर्गा मैया दर्शन देलखिन दुर्गा मैया दर्शन देलखिन हाँ हमरा दुर्गा मैया दर्शन देलखिन अहाँ हमर बात के विश्वास नहीं करै दुर्गा छी मैया दर्शन देलखुन छा हाँ दुर्गा मैया अहाँके दर्शन देल छल हाँ हमरा दर्शन देने छल बुझि गेलियै बुझि गेलियै हम सबटा बात बुझि गेलियै यानी तो मैया तोहर विनती सुनि लेलखुन सुनि लेलखुन तोहर विनती हाँ मैया हमर विनती सुनि लेलखुन कते निर्बुद्धि भऽ गेलियै छल जे अहाँके मारलहुँ पिटलहुँ अहाँके सतेलहुँ अहाँके गंजन केलहुँ लेकिन मैया आइ हमर पुकार सुनि लेलक जय हो दुर्गा मैया जय हो जगत जननी जगदम्बा अहाँके लीला अपरम्पार यऽ लीला अहाँके हम अपरम्पार कहै यऽ छलहुँ ने कि भगवान एक न एक दिन हमर गोद जरूर भरतै आ वएह बात भेलै आइ हम बड़ खुश छी बड़ खुश छी अब अहाँके जे हम कहियो दुख नहि देब कहियो नहि दुख देब हम तऽ इएह चाहै छली कि हमरा कन्या के कोख में एकटा संतान हुए ताकि हम खुशी से जिंदगी बिता सकी अब हम पूरा गांव में बरबरना भोज करबै मिठाई बांटबै काका सुनते आ रहल छ मंदिर पर चलबही नहि काका मंदिरो पर जेबै आ पूजा पाठ करबै हाँ, खुश रहो, आ खुश रहो। दुर्गा मैया के शरणों में जेबै हाँ। बहुत बड़ा खुशखबरी हाँ बहुत बड़ा खुशखबरी खुशखबरी की हाँ है काका हाँ पूजा जे हमर कन्या कहै छलै हाँ हाँ ताहि लए कते बात कहलियै हम कते मारलियै पिटलियै से तो तू बहुत बेकार काम करै छली बहुत बेकार काम लेकिन करै दुर्गा छली। मैया हमरा घर में वरदान दऽ कऽ गेलै हन वरदान दऽ कऽ की बाजले यानी हमरा दुर्गा कन्या मैया वरदान दऽ के गेलै हाँ यानी कि दर्शन देलको हन हाँ दर्शन हमरा दऽ के गेलै कन्या। साक्षात दर्शन देलखिन हम पूजा पर बैसल छलहुँ मैया। हाँ मैया आयल हे छलखिन भगवान हे भगवान कन्या अहाँ कते बड़ी खुशकिस्मत छी कते बड़ी आ दर्शन देलखिन हन आ हिनका कोख में धियो पुता है सब समझ हाँ। गेलियै ढोरबा हम तोरा कहने छलियौ ने हमर बात के याद कर अरे जे पूजा पाठ करे एक न एक दिन भगवान ओकरा जरूर पुकार सुनै छथिन काका जे बात कहलियै सब बात सच भऽ गेलै सब बात सच भऽ गेलै आ तू निर्बुद्धि कन्या के मारे पीटे छला कते बड़ा गलत करे छलिन हैं से तऽ बहुत बड़ा गलती केलियै मगर कन्या अटल रहलै कि पूजा पाठ हम करबे करब चाहे किछु भऽ जाए आइ होके देखिए हारि के माता रानी दर्शन देलखिन आ हिनकर पुकार सुनि लेलखिन माता रानी से तऽ सहिए कहै छक एहि सब बात के हम मानिते नहि छलियै आब खुशी लेकिन लोग सब सहिए में कहलकै कि भगवान घर में देर है लेकिन अंधेर नहीं है लेकिन देर से भेलै लेकिन भेलै तऽ हाँ, आइ- अब मुँह की ताके छ अरे धूमधाम से पूजा पाठ कर मंदिर पे चल हाँ काका हम केना नहि जेबै पूजो पाठ करबै मंदिरो में जेबै आ कनिया के संगे हाथा जोड़ी कऽ कऽ खोइछो भरे देबै दुर्गा मैया के। हे आ नव कन्या के तोरा खुआबे पड़तो। एकदम खुएबै काका, एकदम खुएबै। हाँ। कनिया भोजन जरूर करेबै हम। करे यहाँ बात। हाँ। अरे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरो वाली ऊंचे मेहरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। नाम रे। जय माता जी। जय माता दी। जय से बोलो दुर्गा माता की जय, दुर्गा मैया की जय, जगत जननी जगदम्बा की जय, माँ शेरा वाली की जय। देखलिए दर्शक बंधु अपने सब हमर कन्या के कते कठिनाई के सामना करऽ पड़लै। यहाँ तक जे छै अपन पत्नी के पत्नी नहि समझ छलियै एकर, आ मारै छलियै पीटै छलियै, कियाकि ओ बाझिन छलै। दुर्गा मैया के आराधना केलखुन आ तब जाकऽ मैया हिनकर पुकार सुनि लेलखुन। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि इंसान के पास कतनो कठिनाई होय, कतनो दिक्कत होय, कतनो बड़का मुसीबत नहि होय, लेकिन हिम्मत नहि हरबाक चाही। हमेशा भगवान पर ध्यान रखबै तऽ भगवाने ओहि चीजके पूरा करै छथिन, जेना हमरा कनियाके पूरा केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हमेशा भक्ति भावनामे लीन रहू, ताकि अपने के कोनो दुख और तकलीफ हुए तऽ मैया दूर करतथिन।